जी हाँ, तो हम आर के कुशवाहा अपने सबके लग चलि आयल छी बिहार के प्रसिद्ध मेला सोनपुर मेला, जे कि विश्व प्रसिद्ध आ एशिया के सबसँ बड़का पशु मेला एकरा कहल जाइ छै। आ एहिमे खेल तमाशा, सर्कस, थिएटर, मनोरंजन के तऽ कोनो कमी नहि। तऽ चलू हम एहि छोट सन वीडियोमे सब किछु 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 कऽ देखायब, सब किछुके रस कनि कनि कऽ देखायब। एहिमे सांस्कृतिक कार्यक्रम, थिएटरके कार्यक्रम, सर्कस, मीना बाजार या केहन केहन सामान ई देखै छियै अचार पसरल विभिन्न प्रकारके। मेला तऽ बड़ पैघ अइ, लेकिन ई 2 साल कोरोना कालके बाद एहिबेर पुनः लागल। आ देख सकै छी बिहार सरकार द्वारा ई प्रदर्शनी, एहिठाम प्रदर्शनी आ ई सब देखऽमे तऽ अहाँ देखते रहब, अन्त नहि हैत। ओना हम अखन किछु जाममे फँसि गेल छली, जाहि कारणसँ किछु रातिमे आयल छी, विलम्ब भऽ गेलै, जाहि कारणसँ किछु जे से बन्द भऽ गेल अछि सब कार्यक्रम सब। आ ओना बहुत रास कार्यक्रम ओना राति भरि एहिठाम चलैए, मनोरंजनके कार्यक्रम, मेला झूला विभिन्न प्रकारके। लेकिन किछु किछु चीज जे से रातिमे बन्द भऽ जाइ छै 9-10 बजेके बाद, तऽ ओहिमे जे से ओ सब नहि देखा पायब। लेकिन चलू तैयो बहुत रास चीज देखऽके लेल, तऽ एहि वीडियोके संग बनल रहू। संक्षेपमे हम सबके आनन्द अपने सबके देख दियायब आ विभिन्न रसके कनि कनि का आनन्द लिअ आ विभिन्न चीजके कनि कनि के देखब। देखियौ ई सांस्कृतिक कार्यक्रम। हमारी कलाकार भी तैयार हैं, श्रीमती विभा सिन्हा जी, लोक मशहूर लोक गायिका हैं और साथ ही साथ आपको बता दें कि आकाशवाणी और दूरदर्शन में ग्रेडेड आर्टिस्ट भी हैं। मंच उनको सुपुर्द करते हैं, लेकिन उससे पहले आपसे अनुरोध कि उनका स्वागत जोरदार तालियों से करें। छली भोजपुरी गायिका, लोक गायिका जे गीत अपने सब सुनली सुनबै छली सांस्कृतिक कार्यक्रम में। आगा चलू अहाँ सबके और बहुत कुछ देखाबऽ के, तऽ कनि कनि के सब कुछ देखा देब। चलू अगाड़ी और बढ़ू। आ विभिन्न प्रकार के स्टॉल लागल विभिन्न कंपनी के। आ ई देखै छियै जे ब्लैंकेट सेहो जे से बिका रहल अइ आ राति भरि ई सब जे से एहिठाम दुकान चलैए। आ विभिन्न प्रकार के सामान, विभिन्न प्रकार के कोट कमीज, ब्लैंकेट तऽ कितने कितने का भाई? 765 रुपये का है। ये कितने का, ये कितने का है? ये नहीं, कम नहीं होता है। कितना होगा लगभग? 1824 रुपये का। चलो हाँ, तो ब्लैंकेट के दाम सुनलिए 750, 1800, 2400 सब रंग के छै। चलू अगाड़ी और मेला बढ़ै छी आ देखियौ और चमक धमक विभिन्न प्रकार के जैकेट, शर्ट। आ आब अहाँके लऽ चल रहल छी थिएटर के तरफ। देखियौ 3-3 टा थिएटर आयल एहिठाम आ लोक सब मुरियारी दऽ रहल अइ बाहरासँ, आ जकरा पाइ अइ टिकट कटा रहल अइ आ घुसि रहल अइ। तऽ बहुते रास व्यक्ति तऽ बाहरेसँ देख रहल अइ। 151 नृत्यांगना लिखल अइ, 151 नृत्यांगना के संग थिएटर चलि रहल अइ। आ 2-3 घंटा के लेल बाहरेसँ देखबै। शाममे लगभग बुझि लियौ कि 8 बजेसँ 11 बजे तक तऽ बाहरसँ देखबैत रहै, लोकसब देखैत रहल। यानी पूरा डांस उंस नहि देखबैत रहै, सबके खड़ा कऽ कऽ सब नृत्यांगनाके झलक देखबैत रहै। यानी जनता सबके अपना तरफ खींचऽके लेल ई दृश्य देखबैत रहै। सबमे इएह हाल अइ। आ टिकट के दाम 100 रुपया जे जमीन पर बैठ कऽ अहाँ देखब, आ कुर्सी पर 3 रंग के 300, 600, 1200 जेहन क्लास में जाओ। आ बहुते रास व्यक्ति तऽ बाहरेसँ देख कऽ चलि अबैए, चलू बुझि गेलियै एहने हेतै तरोमे। आ अपन जे है से मन भरि जाइए तऽ बहुत आदमी 100 रुपैआवला लऽ कऽ टिकट आ देख लै छै कि एहने हेतै सबटा। आ जे उड़ाबऽवला अइ पाइ तऽ 1200 वाला टिकट लै कऽ अगाड़ीमे बैठै छथि आ हाथमे हुनका सबके पाइ दऽ कऽ धए कऽ उड़बै छथि। तऽ ई मनोरञ्जनके कार्यक्रम राति भरि चलैए। 3टा थिएटर एहिबेर आयल अइ, लेकिन इहो बात कहि दी कि पहिलेके अपेक्षा थिएटरोके संख्या कम भेलैए। ई मोबाइल अयलासँ अहाँ जनिते छियै सिनेमा हॉल बन्द भऽ गेलै, टेलीविजनके पर लोकके कम चॉइस गेलै, बहुत रास चीज बन्द भेलैए। तऽ थिएटरो एहिठाम 10-10 टा अबै छलै पहिले, आ अहूमे जे पहिलुका जकाँ जे क्रेज, पहिलुका जकाँ जे भीड़ रहक चाही से नहि नजर आयल। आ ये कृषि प्रदर्शनी जे किसानोके लेल बहुत रास सामग्री एहिठाम उपलब्ध अछि सरकारके तरफसँ, आ ओनाहो देखावल सिखाओल जाइए। लेकिन वएह बात कहलियै कि ओ सब अखन बन्द भऽ गेल अइ। रातिके समयमे एली, जाममे फँसि गेल छली जाहि कारणसँ। तऽ किसान सम्बन्धी जे किछु जानकारी आना ट्रैक्टर वैक्टर फलान चिलान बहुत किछु मिलैए से सब जे से बन्द भऽ गेल अइ। तऽ चलू आब जे किछु छै ओहिसँ सन्तुष्ट हुअ पड़त। एहिठाम देखियौ जे धनकेतहा पान आगि धनकैत खियाओल जा रहल अइ, ई लड़की जे है से खा रहल अइ। देखियौ हाँ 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 धऽ देलकै मुँहमे एकदम गरमायल पाला। एहिके बाद देखा देखी एकटा लड़का सेहो खेतै। देखियौ तऽ विभिन्न प्रकारके एकटा धुआँ निकलैत बिस्कुट सेहो है एहिठाम बिका रहल, विभिन्न प्रकारके सामान। तऽ आगि धनकैत पान देखियौ, आ पानमे आगि लगा कऽ मुँहमे दऽ दै छै, आब केहन लगै तब खेनिहारे सब जाने। तऽ विभिन्न प्रकारके सामान, विभिन्न प्रकारके मीना बाजार, विभिन्न प्रकारके स्टॉल, घुमैत जायब अन्त नहि रहत एहिठाम। आ जूता चप्पलके सेहो देखै छियै विभिन्न प्रकारके बाजार लागल। आ ई औजार सब, औजारमे बेसी रास व्यक्तिके हम देखली तलवार किनैत, आ विभिन्न प्रकारके जे से औजार सब अइ। आ झूला तऽ देख लियौ अन्ते नहि छै, एकटाके बाद एकटा डिजाइनके डिजाइन झूला लागल अइ, झूलैत रहू। आ ई जे से लगभग मध्यरात्रि कही मध्यरात्रि तक 12 बजे तक झूला उला सब चलैए, जेकि दिनेसँ प्रारम्भ भऽ जाइ छै। तऽ झूला उला सब तऽ चालू अइ, बहुत किछु जे से बन्द अइ। एहिठाम देखियौ विभिन्न प्रकारके जे है से फूलके सेहो आ जड़ी बूटीके सेहो, पत्रकके सेहो, इलायचीके गाछ सेहो से अहाँके एहिठाम मिल जायत। देखियौ इलायचीके गाछ छै, गरम मसालाके गाछ छै, तेज पत्ताके गाछ छै। तऽ जाहि चीजके गाछ लिअ सेहो एहिठाम अहाँ आसानीसँ भेट जायत। तऽ जाहि चीजके अहाँके गाछ लिअ विभिन्न प्रकारके, कतेकके नाम बताउ, देखियौ सब पर पर्ची लागल छै। जब विभिन्न प्रकारके फूल आ जड़ी बूटी आ कही लताम आ नेमाया, देखियौ धार्मिक पुस्तकके सेहो दोकान अइ। तऽ अन्त नहि एहिठाम पायल जायत। हम ओना विशेष विशेष चीज मात्रे देखा रहल छी, बहुत काटि काटि कऽ हमरा एतबे वीडियोमे जे विशेष लागि रहल अइ वएह देखा रहल छी। ओना अन्त नहि एहिठाम जे है से दोकानके। आ देखियौ पशु बाजारमे हम चलि एलियै, आ पशु बाजारमे हम कुत्ता बाजारमे छी। कितने का ये भुगता है? आइए ये भुगता है कितने का है? 12,000 जब लेंगे तो देखलिए कुत्ता के दाम 12,000 है। ओना आब हाथी घोड़ा तो लोग कम पालिए, तें हाथी सुनलिए एहिबेर नहीं आयल, घोड़ा तो आयल लेकिन राति भऽ गेला कारण घोड़ा बाजार बंदे तऽ नहीं देखा पायब। हाँ, कुत्ता पाले के विशेष शौक है, ताहि दुआरे देखै छियै एहिठाम कुत्ता बाजार में भीड़ लागल या खुलल है। 12,000 या कुत्ता के बच्चा के दाम है 6,600 बता रहल है, अहाँ सुनबे करब। एकटा 22,000 में। तो हमरा संग में जे आयल छल महाशय जे अहाँके एगो वीडियो में देखौने छलियै, ओ ड्राइवर साहब, हुनका से पुछलियै की भेल तऽ ओ कहि रहल कि 22,000 कहि रहल जे कुत्ता पसन्द होय। एतऽमे तऽ एकटा गाय के बाछी भऽ जायत, नहि तऽ नीक गाय भऽ जायत, आ ओ नहि लऽ रहल है। देख लियौ खरगोश के बच्चा आ विभिन्न प्रकार के, आ ओहि बगल में बत्तख के सेहो है। तऽ आ ई कुत्ता के बच्चा है 6,600 के। देखियौ एतेक एतेक महग कुत्तो के बच्चा या ई खड़िया के बच्चा सब। तऽ एनाहिए जे है से विभिन्न प्रकार के वीडियो लऽ कऽ अपने सबके बीच हम अबैत रहै छी। अखन एहि सोनपुर मेलाके वीडियोसँ अपने सबके समक्षसँ विदा लऽ रहल छी। जय मिथिला, जय मैथिली।